भेला 1 लाख। हँ, ई भेला 2 लाख, ई भेला 3 लाख, ई भेला 4 लाख, ई भेला 5 लाख। लेकिन सधाबा के छौ 7.5 लाख। दाय, भऽ गेलौ सब चीज? हाँ, रोटी पका देलियै। कहलियै माय, अबै छी कनि देरमे की। नहि दाय, घरसँ नहि कतहु जो। समय साल नीक नहि छै। सब ओहिना कहैत रहैया कि से ललमुनिया अहाँके बेटी जेने तेने घुमैत रहैया, सब जेने से तेने से। रहै छै तऽ घूमै छी तऽ की करै छी? कोनो गलत काज करै छी जे? गै बाबू गै, नहि छै समय साल नीक। तू बात किया नहि मानै छी? तोरा बाप अहिना रे रहै छौ। बाप चलि अबै छी गेलौ कनि देरमे। घरसँ। देखो, केहन बतकट हमर बेटी भेलै छै। लोक की कहतै जे बाप कतऽ कहाँ गेलै, नहि छै बिना बाप के बेटी भेलै से। माइए बेटीमे लागल रहबै आँय? काका। आकि हमरो दिस अहाँके ध्यान अछि? हँ, ध्यान तऽ छै। बेटीके बियाहमे हिनकर पैसा लेलियनि तऽ हम व्यवस्था कऽ कऽ सधा देबनि। 5 साल भऽ गेल बेटीके बियाहके आँय, आ 5 सालसँ अखन तक व्यवस्था कऽ रहल छियै, व्यवस्था कऽ रहल छियै। अरे, नहि देबाक अइ तऽ से हमरा कहि दिअ तऽ हम अपन दोसर कोनो इंतजाम करब ने असुआ के। नहि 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 नहि। आँय? से केना नहि हिनका हम देबनि? हम देबे दू नहि। लाख रुपैआ के 5 साल में कते भऽ गेल से बुझल अछि? हैं, 2.5 2.75 लाख रुपैआ भऽ गेल। से होइया अहाँके जे 2 लाख रुपैआ छै? देखियौ, ई टिरिकबाजी हमरा लग नहि चलत, बुझलियै ने? कहलियनि कि एना हल्ला नहि करथिन, टोला मोहल्ला के टोला पड़ोस सुनि जेतै तऽ की कहतै? अच्छा, कहलकै कि लै घड़ीमे कोइ नहि देखै छै आ दै घड़ीमे जाबे 10 आदमी नहि बुझै छै ताबे लोक नहि दै छै। कहलियनि कि जे इएह जे हमर छओ सात धूर घरारी छै, हेतै तऽ नहि सतै, नहि तऽ एहिमे सँ 2 धूर बेच कऽ हिनका दऽ देबै, लेकिन एना हल्ला नहि करथिन, जाथिन। अरे, तऽ कहिया बेचबा आँय, कहिया बेचबा? देखै छियै, किनको कहै छियै तऽ। देखै छियै, किनको कहै छियै। एना हल्ला नहि करथिन। हल्ला जाथिन। नहि करू। गे दाइ, गे दाइ, सहिए पैसाके भऽ गेलै बहुते दिन। आब एते हल्ला करै छै, आब एगो दूगो सब जगह करने बोलतै तऽ केना हेतै? एहिमे सँ 2 धूर बेच दै छियै आओर हिनको पैसा दऽ देबै। अगर किछु बचतै तऽ अपना बेटीके शादियो विवाहके लेल जे छै से कतहु गौर गाँठ लगेबै, नहि तऽ एना कऽ कऽ कते दिन रवैया चलतै? ठीक छै, आब जेबै। लाली। देख लेलियौ। हट नहीं ना, हमर माथा तमसा लिअ। की भेलो? ज्यादे गुस्सा छी की? कहलियौ कि तोरा तऽ ओहि दिन कहने रहियौ ने, आब जल्दी से हमर दुनूके बियाह भऽ जेतै तऽ नीक छलै की। अरे, बियाह आइ निकालि करबे करबे। जब तक प्यार मोहब्बत करै छियै ने, अभी खुलि के जिंदगी जी रहल छियै आ जहिया बियाह करबै तऽ एक दूसरे के अथीमे बन्हा जेबै, फेर कुछो कऽ नहि पेबै, बुझलिही? हम तऽ चाहै छी कि हम दुनू एक दोसर से बंधल रही। से तऽ ओनाहिते। सब दिन के ई भर्सन हम सुनऽ नहि चाहै छी। सब सिन्दूर लायल छी, जल्दी से आइ ने काल्हि तऽ दुनूके बियाह करही के छी, तऽ दुनू कोइ बियाह कऽ के एक भऽ जाइ छी की। गे, तऽ बियाह कऽ के कथी करबही आँय? एगो सिन्दूर भरि देबै तऽ की होतै? की होतै? हम तोहर घरवाली, तू हमर घरवाला, फेर आ दुनू ओना नहि छै घरवाला घरवाली। एना ना चोरा चोरा के भेंट करै छी, नीक नहि लगै छै। अच्छा ठीक है, जे तोहर इच्छा। हाँ। हमरा कहैके मतलब शादी विवाह अभी नहि करती, बाकी शादी से शादी के बाद जे सब होइ से सब तऽ कहियो करिते तऽ छी दुनू करही आदमी। के छी ना। एनिया एनिया, तोहर जाहिमे खुशी रहतौ उहे हम काम करबै की। खुश रह। आब खुश? हाँ। आय? हाँ, खुश। हाँ। आ चल। कहाँ? तू अपना घर। देखी, अपना घर अखन केना लऽ जेबू? दुनू गोटा एक गाँवके रहैवला छी, लोक सब सुनतै तऽ देखतै तऽ की कहतै? की कहतै? आब हम दुनू घर वाला घर वाली भेलियै ना, आब देखी। कोनो किछु कहतै ओहिसे कोनो फरक बियाह नहि आब पड़तै। कऽ लेलियै ने, तू हमर पत्नी भऽ गेली, हम तोहर पति भऽ गेलियै। हाँ। की तऽ आब टेंशन के कोन बात है? आइ काल्हि तोरा लऽ जेबो घर। देखी, एना चोरा चोरा के कहिया तक ले भेटैत रहबै? ज्यादे दिन नहि, बस कुछ दिन और, तकर बाद तोरा लऽ जेबो। लऽ जेबही ने पक्का? पक्का लऽ जेबो। हाँ, कियाकि बेसी दिन हम आब चोरा चोरा के नहि भेंट करबो तोरा से। तू टेंशन नहि ले, सारा टेंशन हमरा पर तू छोड़ि दे ना। छोड़ नहीं छियो। हाँ, ताहि हमरा दुआरे मन छल कि अखने तोरा संगे तोरा घर जी। नहि नहि, अखनी नहि। अखनी देखी, पढ़ाइ लिखाइ हमरा पूरा कम्प्लीटो नहि भेलै, कुछ पैसो सब चाही ने। तोरा लऽ जेबै तऽ फेर धियो पुता होतै, बाल बच्चा होतै। हाँ, तऽ से सबके तऽ पालन ठीके पोषण कहै करे छै। पड़तै ने। लेकिन बहुत टेंशन जल्दिए है शादी हमरा लऽ चलिहे की। बहुत जल्द। ठीक छै। ठीक है, सुन तऽ जो घर की। ठीक छै। जो, ठीक, जाइ छी। कहलियै तऽ तमसा गेलै। काका। हँ हँ। कतऽ जाइ छथिन दौड़ल? गोर लागै छनि, बहुत दिन पर अरे, देखलियै। कतऽ जेबै? अहिना गाम घरमे घुमै छियै। हँ। की ठीक छथिन ने हँ हँ ठीक छियै देखलियै ने बड़ हड़बड़ायल जाय ताहि दुआरे टोकि लेलहुँ किछु भेल ने ककरोसँ झगड़ा तगड़ा नहि नहि हमरा किया झगड़ा हैत आ झगड़ा कथी हँ। सुधी ब्याजीके काज करै छियै तऽ सब संगे कने मने तऽ होइते रहै छै ने हँ से तऽ छेबे करै कनी हँ। लोक बाज भूकि लेबे करै छै हँ हँ मोटो देखलियै ने कनी छन गरमायल ताहि दुआरे पूछि लेलियनि नहि, की? बुझलखिन तऽ एबो नहि करै छथिन दूरा दरवज्जा से कहौथ ने रुपैआ तुपैयाके जरूरी छ नहि काका हमरा तऽ जरूरी नहि छै हमरा नहि ई नहि तऽ हाँ। खुद कमाइ अरे छथिन कतऽ अपने, कतऽ से जइयै कहत पहिले समय थोड़े रहै छै ऐ तगादामे गेलहुँ ओकरा बाद काम पर जाइ छी नहा धो कऽ खेलहुँ कनि आराम केलहुँ आ फेर निकलि गेलहुँ अच्छा हमर बूढ़ा खोजै छलखिन जे नहि देखलियै हन अच्छा, ताहि दुआरे तऽ भेंट भेलखिन ताहि दुआरे पूछि देलियनि आ तोँ तऽ ओकरा एहिठाम जाइ छहक ने झुलनी ओहिठाम हम आँय हँ कहियो कालके चलि जाइ आब छियै कह बड़की बेटीके बियाह केलकै तऽ ताहिमे 2 लाख रुपैआ देने छलियै ई देने हँ छलखिन तऽ 2 लाख रुपैआके 5 साल भऽ गेलै लगभग बुझहक तऽ 1.75 लाख रुपैआ भऽ की कहै छै 2 लाख जे छै से 20,000 25,000 30,000 भेल हेतै जोड़बै तखन तगादा करै छै दैए नहि रहल अछि सुइद भेल हेतनि हँ सएह ने? सब मिला कऽ तऽ कने कहियौ जे पाइ दऽ दैके लेल ने ई सब नीक बात नहि ने छै नीक बात नहि छै काका लेकिन एगो चीज कहो देखुन कोइ जे रखै छै पैसा से दुखे रखै छै सुखे हँ, नहि हँ, रखै छै ओकरो नहि भेलै हन ने ताहि दुआरे देखै छथिन बेचारी के घर नहि छै आ एगो बेटी के होइया बियाह लेलकै आ दोसर बेटी हँ देखै छथिन कहै ला कोर्ट छलियै पर तोरा छै तोरा बुझलखिन कहै ला छलियै की बेटी तऽ बड़ सुन्दर छै ओकर हँ बेटी तऽ बड़ सुन्दर छै तऽ समाजक बेटी बेटी होइ छै तऽ हँ, ओहूमे हँ। करी हथिन मदद कतहु हँ। बियाह देतै ककरो अंग लगा अरे देतै से से कहत कहब पहिले कहतै तखन ने आँय हमरा तऽ बहुत किछु सोचने छियै हँ लेकिन सोचने जखन छथिन? आब कहबह कखनो कहबह बहुत किछु सोचने हँ, छियै ओहि बियाहमे आरो मदद करी हथिन हँ, बेचारीके एकदम, नहि छै एकदम, हेतै हँ। तऽ दैये देतन ने अभी एकदम कतऽ मदद सँ केना आनतै नहि से करबै कहत पहिले अरे मदद केना नहि बेटीके करबै बियाह ठीक छै करा ठीक देथिन छै जाइ छै काका काम छै ए गे गे सुन सुन की मत पूछ ए कर्जा जे ककरो लै हो तोर माय बाप किया नहि दऽ दे हो देखी कर्जा कोनो लै छै तऽ ओकर काम धंधा भऽ जाइ छै बाते दऽ दै छै कि ओकरा व्यवस्थो होइ छै तऽ देतै तो ओन किया लै छै लेकिन आब ना- बुढ़वा अते गाड़ी बाजै छलै हमरा शरम होइ छलै तोरा आरके दिया शरम याद दही नहि होइयो दिया दही शरम लिहाज कथी के कर्जा ककरा से कोन नहि लै छै बड़का छोटका हँ सब लै मतलब छै तोरा आरके मतलब शर्म आब साफे नहि धो के- टाइम लागऽ वाला छै ओहि बैंक पता के पाइ आब भेट जेतै बुझले आ ओकरे नी जते गाँव में के पाइ उठेने छी हमर माय सबके पाइ दऽ देतै कतऽ कतऽ लोटरी लगे वाला हो की तोरे कहि दियौ कतऽ से? लोटरी लागऽ हाँ तो और अच्छा बात लेकिन दैये दिए हाँ। घंटी बुढ़वा जे चौक चौराहा गाड़ी बात हो से अच्छा ओकरे लगल से पूछ के कर्जा नेने रहिते ना एकर टीस मार अरे गांव के आदमी छै तोरा गाड़ी देतो तो हमरा खराब नहीं लगत खूब खराब लग खराब लग छै तऽ ना दैतो हम कतऽ से दऽ हां ले लिअ तू आ दऽ दऽ दिअ देबै एक चवन्नी नहीं मैं हमर ककरो रखऽ वाला छै आब दैये देबै और अच्छा बात ठीक लोक तगेदा करऽ लगलै हन हम की करियै केना कोन व्यवस्था अभी तक अंगने बाहरे छथिन हँ कनिया आ खाना पीना बनि गेलै तोर की खाना पीना बनतै की भेलन से एना किया बोलै छथिन खाना नहि बनेथिन तऽ हँ कथी अपना खेथिन? बेटीके बियाहमे जे कर्जा लेलियै ने हुनकासँ घंटी काकासँ हँ से नहि दऽ पेलियै हँ से ततेक दिन राति उठौना कऽ देलकै हन तगेदाके आ जेना तेना जतऽ ततऽ खिस्सा करै छै आ जेना तेना सब जगह गारि देने बुलै हमरो छै भेंट भेल छलखिन बैसतना तऽ कहै छियनि बुझलखिन तऽ हमरा कहलखिन हँ जे तू तऽ जाइ छहक हुनका अङ्गना तऽ कहिहक तऽ हम कहलियै हन जे कका मजबूरी छै तैँ नहि देलकनि हँ हेतै तऽ देबे करतनि से हँ, कहत हँ। पहिले तऽ आ तऽ की फेर छै कहलखिन? बुच्ची बियाह लए तऽ कहलखिन हँ से तऽ बुझै छियै जे मजबूरिए छै कहै छलनि जे बहुत किछु हम सोचै छियै हुनका बारेमे तऽ हम कहलियै सोचै छियै तऽ फेर तगेदा नहि ने करबाक चाही से कहू हेतै तऽ अपने लऽ कऽ दऽ देतै ने आ काका पैसा नहि पठाबै छनि ओ गेलखिन से वापस एलखिन बेटियोके बियाहमे देखियौ एलै हुनका तऽ सातम साल छियै अच्छा, कहाँ ओ एतऽ बिसरि गेल छलै नहि हमरा ध्यान नहि पर छै छलै। कहलहुँ की पैसा के तऽ आमदनी जे कतौ नहि के नहि कतऽसँ छनि। हम की करबै कहलियै इएह घरारीमे सँ थोड़े बेच कऽ आ हुनको दऽ देबै जकर जकर पैसा रखने छै दऽ देबै आ तब अपना बेटियोके बियाह घरारी बेच देथिन तऽ रहथिन कतऽ से कहौथ ने आब की करियै आब तगेदा सब दिन आ सहैत रहबै से तऽ आ नहि कोनो सहैत कोनो दोसर रहथिन। रुपया नहि छै ओकर बापो नहि छै कतऽ गेलै नहि गेलै कोन मुलुक गेलै से वापस नहि एलै सातम साल छै तऽ ई घरारिए ने बेच कऽ जे छै से ओ बड़की बेटीवला कर्जा सधेबै। ककरो रखने छियै आओर गाँवोमे कए गोटाके, ओकरो सबके कहलियै आ भाय खतम कऽ सब नहि देबै। कमाइ छनि आ नन्दोसी सबके नहि, हुनका सबके नहि छै, ओ सब मदद ये करतनि अपना घर रिश्तेदार सब। की से बोलै कहत, छियै आ अपना बेच जे लेती तऽ कतऽ रहती से कहि सुनू, रहल छियै। अपना घरमे जहन रहत ने तऽ सब देखत, आ ई जहन तऽ अपना छेबे नहि रहत करे। हँ, अपना घरमे रहै छै तऽ सब देखै छै, आ नहि रहै छै तऽ केओ नहि देखै छै। हँ, ठीक। भरलहे के दुनियामे सब खोजै छै, आ भरल नहि रहै छै तऽ केओ नहि खोजै उएह छै, ने बुझलखिन? कहलहुँ। वएह कहलियै जे कनि भेंट कऽ आबै छियै। बौआ कतऽ गेल छलै घुमै फिरै लए? हँ। ओ देखियौ तऽ एते टाके भऽ गेल। दाइ, कतऽ घुमल बुलै छी? कथी लए तू गेलही रहए कतऽ? तू एते कहै छौ जे बाबू गे, जे कोन साग जे नमक रोटी भगवान जुड़बै छौ, घरमे खो आ रह घरमे। तऽ ककरा घर जे जाइ छी? बाहरके जे काम होइ छै से हम करै छियै। देखै छी भरि गाँव जे छै से खिसबै छै। अखन उएह आयल रहथिन ओ जे हम बुझै घंटी छियै अपना काका अङ्गना तऽ कोनो तगदे करऽ अबै छै। कहाँ दिन घंटी काका ओकरो कहलकै हन सब जगह। तऽ कहलियै दाइ गे, कए गोटाके कहलियै तऽ कहलकै व्यवस्था करै छै। कहलियै इएह घरारीमे सँ धरि बेच कऽ आ ओहो कर्जा सधा दै छै, आ गाँवोमे जकर जकर रखने छियै ओकरो कऽ दै छियै, आ तकर बाद तोरो शादी विवाहके लेल सोचबै। हमरा शादीके टेंशन नहि लेतो। ई की बाजि रहल छी? हमरा शादी बियाहके बात अखन किया करै छै? अखन कर्जाके टेंशन रही ने, हमरा टेंशन भऽ रहल यऽ। तऽ ई हम घरा चाहै छी कि जितना जते जल्दी होय तते जल्दी हम कर्जा, हमरा पाइ दैती तऽ हम उतार देतियै। तऽ की करबै आब? तो तऽ बात टेंशन देखल नहि बात जाइए। केलियनि, दू तीन आदमीके कहलियनि एहि घरारी दऽ, तऽ कहलखिन जे ठीक छै, व्यवस्था कऽ कऽ हम 2, 4, 5 दिनमे, 10 दिनमे हम लै छी, तऽ बेच कऽ अपन दऽ देबै हुनकर पैसा। ले ठीक। जो दाइ। हँ। कहलियौ की जे हम आबै छियौ कनि दूरा परसँ। ए आ ने। ठीक छै, खा ले आ घरेमे रहिह, नहि कतहु जइह अङ्गनासँ। बाप रे बाप। रे बौआ। हाँ काका। की हाल चाल छौ? ठीक है, अपन कह, तू ठीक छ? हाँ, हमहूँ तऽ ठीके छी। खूब सुद ब्याज पर रुपया लगाबै छ। रे, आब तऽ होइए कि ई कारोबार बन्द कऽ दी। एक तऽ सबके पाइ दियौ, मुसीबत रहै छै, नहि मानल जाइए, दऽ दी, आ तगादा करऽमे जेना होइ छै जे हम कर्जा मांगै लए जाइ छी ओकरासँ। झुलनी नहि छौ झुलनी? अरे ललियाके माय। हाँ हाँ हाँ, बुझलिए, तू कह ना। बड़की बेटीके बियाह केलकै, ताहिमे 2 लाख रुपैआ देने छी, आ ओकर जे छै से ब्याज त्याज लगा कऽ लगभग 3 लाख लगभग पूरऽवला हेतै। अच्छा। आ से जे जाइ छी ओकरा एहिठाम तऽ बाप रे बाप, की कहियौ। हँ, कतबो बेइज्जती करै छियै तऽ पाइ दैके नाम नहि लै छै। आ देबो नहि करतऽ, कतऽसँ देतै? आँय, एक तऽ ओकर बाप छोड़ि के चलि गेल ओकर मायके, कोइ कमाइ वाला है नहि, दुइए माय बेटी रहै, कतऽसँ देतऽ रुपैआ? है, नहि किया देतै? आँय, अखन एकटा बेटीके बियाह केलक, बाप रे, ओकर बेटी बेटी फुटि कऽ जवान भऽ गेलै। तते सुन्दर छै देखऽमे, तते चिकन छै जे ओकरासँ तऽ जे देखतै ने, बूढ़ो आदमी बियाह करै लए तैयार भऽ जेतै, तते सुन्दर छै। ओ बुझलिए सुन्दर है के, हाँ। लेकिन सुन्दर लगे तू कथी करबह? सुन्दर है तऽ अपना लिए नहि ने। नहि, हम सएह कहलियौ हँ, सएह कहलियौ हँ। तोहर हाँ नियत में बुझाय खोट लग रहल है। नहि, नियतके खोटके बात नहि छै रे। हम तऽ रुपैआ मङ्गै लए जाइ छियै तऽ देखै छियै ने, तऽ से कहलियौ, ओकरो बियाह तऽ करबे करतै ने। अरे बौआ, एकटा बात तऽ कहनाइए बिसरि गेलियौ। की? ओ करिकबा नहि छौ, करिया छौड़ा? हाँ, करिकबा। ओ कहलक आ कि काका, ललिया हमरा भेंट भेल छल। हाँ। तऽ हमरा कहलक कि जे घंटी काकाके पाइ जे नेने छै हमर माय, से हमरा एकटा बड़का लॉटरी हाथ लागल हँ। ओ। आओर तते बड़का लॉटरी हाथ लागल हँ जे आब जते पाइ छै ने सब चुकता कऽ देबै। आ पता नहि कोन लॉटरी हाथ लगलै ओहि ललियाके। हँ। ई सब हम बुझै छियै, कोन लॉटरी दिया कहि रहल है। गे छोड़ियो, हम तोहर पाइ सधाबे वाला आ की छियौ। हम भेलौ तऽ बौआ तोरा रे? यूज करबो आ छोड़ि देबो। आ कथी? नहि नहि नहि, उहे कहले हँ, सधा देता, सधा देता। आब तो की सोचऽ लगलही? नहि, हम अरे कहलियै- लागल हेतै हाँ, हाँ, लॉटरी लागल हेतै। अब लॉटरी लागे नहि लागे, हमरा तऽ पाइसँ ने मतलब हाँ, अछि। हाँ। आँय? जब कहि देलका तऽ भेट जेबे करता। हँ हँ हँ। ठीक है, जा। जो जो जो। कतऽ जाइ छथिन? जाइ छियै कनि खेत दिस, जाइ छियै, मौसम गड़बड़ा गेलै, मौसम सब खेतेमे छलै बस। ओतै जाइ छलै कनि, जाइ छै ओकरा हवा लगतै तऽ। ओ, आ घंटी बुढ़वा नहि नहि, बीचमे भेटलखिन हँ। देखथिन कि झुलनी नहि छै? हँ। से पैसा लेने छै, मतलब पहिलैयो वाला बेटीके बियाहमे। हँ, सुनने रहियै बेटीके बियाहमे कर्जा नहि सधलै अभी तक कर्जा। नहि सधलै हँ। इहो देखै छथिन, एकरो उमर भऽ गेल छै। इहो विवाह करै लए भऽ गेलै। उमर बीत जेतै तहन तऽ नहि बियाह करतै, से कहत पहिले। आब नहि कोनो चीज उम्रे पर होइ है ने। वएह ने। आ आ बेचारी पैसा लेने छै। आब ई बुढ़बा जा कऽ रोज रोज खोजै छै, ओकर घरोवला नहि आबै छै, नहि नैहरासँ कोइ मदद करैवला छै, नहि रिलेशनसँ। आ सुनै छियै 7-8 सालसँ नहि, 7-8 सालसँ, 7-8 साल भऽ गेलै ओकरा घरवला नहि गेला। आबै छै पाइ तऽ नहि घरवला। भेजै छै? तऽ जकरा घरवला नहि रहै छै तऽ ओ बेचारी कहाँसँ की करतै, से तऽ ओकरे दिल जनैत हेतै, से हम कहत तऽ कहलियै पाइ ताइ भेजैत हेतै। पाइ भेजै छै, बेटीके बियाहमे एबे नहि केलै आ पाइ भेजै छै। ओकर तऽ हमरा बुझाइए कोनो बुढ़िया तुढ़ियासँ बियाह तियाह कऽ लेलकै, मरि हरि गेलै, की केलकै नहि केलकै, किया नहि गेलखिन। बुझलखिन तऽ कनि समझा बुझा दिहथिन। आ से बड़का भेटथिन नहि कलपै छलै हन, बुझलखिन? आ भेटथिन तऽ हम समझा दै छियै हुनका, बुझलहुँ? बुढ़वा कथी लए जाइ हइ रोज रोज खोजै लए, आ बताउ। से कहत पहिले। आ हमरो भेँट भेल छलै तऽ कहै छलै कि जे अहूँ किएक ने कहलियै जे एना एना पैसा दिअ। ठीक ओकरा छै। झुलनीके जाकऽ केना जाकऽ कहियै? बच कर है बुच्ची, बच कर है बुच्ची। एते टाइम लगा देलकै, बाप रे बाप! गेली? हँ, चलि एलियै। हमरा तऽ डर भऽ गेल कि के किया? धक्का मारि देल पीछे से। नहि डर लागैत रहै ने, रास्ता पे रहै ने। हँ। ताहि दुआरे। तब केना केना तू से बजेलही? तऽ कहै छियौ हमरा लऽ चल घरे, तऽ लैए नहि जाइ छियै। आइ लऽ जेबो, बिहान ले जेबो। गे, तू खाली जाही ला मारि करते रहै छी। आ बियाह कऽ लेलियै तऽ लऽ सुन जाबे ने। कथी है? आ कहने जे रहै कि तोरा मायके सब कर्जा सधा देबौ, सधा दे आ चल, हम दुनू अपना घरमे रहब। देखी, कर्जा हम कतऽ से सधेबो? हम कोनो कमाइ खटाइ छियै? अभी पढ़े लिखे वाला स्टूडेंट लाइफ के हमर जिंदगी है। कतौ काम काज हम करै छी? कतऽ से कर्जा हम सधा देबो? अरे, तू तऽ कहने रही। आ ओ तऽ ओनाहिते कहने छलियै। जे तोरा तोरा अपन मायके सब कर्जा ब्याम हम सधा देबौ आ तकरा बाद हम तोरा बियाह कऽ के अपना ओ घर तऽ हम ले तोरा जेबौ। अपनाबे के लेल कहने छलियै, तोरा खुश करे के लेल, ताकि तू एकर हमरा मतलब तू हमरा साथे गद्दारी कैले। एहिमे गद्दारी के कोन बात? गद्दारी की माँ, गद्दारी कैले। तो मांग में सिंदूर नहीं देने रहते से पहले कहना कि जते गाँव में तो तोरा माय के कर्जा छौ, सब किछु सधा देबौ आ तकरा बाद तोरा अपना घर लऽ जेबौ बियाह कऽ के। बियाह तऽ कैये ले ले, वो हमही जबरदस्ती कहलियौ तऽ कैली। आ सधा देने हमरा माय के कर्जा सब, आ चल ना। देखी, तू बात समझे के कोशिश कर, हम कतऽ से कर्जा सधेबै? हे भगवान, ई तऽ हमरा साथ बहुत बड़ा धोखा तू कैले। एहिमे धोखा के कोन बात भेलै? लेकिन नीक आँय? नहीं होतो कह कुछो। तोरो इच्छा छलै, हमरो इच्छा छलै, दुनू आदमी प्यार मोहब्बत के लिए जे करे के छलै से ते केलियै। इच्छा में प्यारे मोहब्बत तक रह दी ना, मांग में सिंदूर किया धो देली? एते बड़का हमरा मतलब कि आशा लगा देली कि तो हम तोरा देलियौ मायके तोरा कर्जा सिंदूर? आँय? कर्जा अपना मन से से सिंदूर मुक्ति देलियै? तू अपने जबरदस्ती ना सिंदूर लऽ के लिए कहलियै हमरा मांग में भरि दे। प्यार में एहनो एहनो झूठ झूठ वादा कथी लोग प्यार? करै केहन छै। प्यार? एहिके मतलब तू पैसे के लेल हमरा से प्यार करै छलही? ना आ आँय? तो की, तो की, तो जिस्म के लेल कैले हमरा से? हाँ, हम जिस्म के लेल जिस्म केलियै। के लेल तब तो की? कैले। हाँ? आ कहि देला के बाद तू कोनो हमर नाम लड़की उम नहि के लेल जिस्म करिहा। के लॉटरी बना लग देने गेलै छै। बड़का ई भिखारी के बेटी सबसे प्यार की कहली तऽ मतलब महलो के हमरा नहीं बनि जाए। ना। नहीं। आ भिखारी के बेटी के इज्जत होइ छै? इज्जत होइ छै? ए, पैसे वाला के एते घर के जादे बेटी के इज्जत इज्जत के परवाह रहितो नहीं तो तू हमरा साथे करबे तू नहीं हमरा करती। घरमे तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो हम। बाप रे। दू लाइन बात की कऽ लेली, प्यार मोहब्बत के बात की कऽ एकदम सर पर चले। नीक नहि एकर होतो। पूरा कर्जा, खानदान के कर्जा हम ही सधा दी। तोरा भगवान नीक नहीं करतौ, देखी। आइ के बाद तू हमर नाम नहीं लिहा, नहीं हमर चर्चा कतौ तोरा करिहा घर जे के कहि बहन देलियौ। बेटी के ने कोनो इज्जत एनाहिते से कर तऽ खेलतौ करी। आ मांग में रास्ते पर सिंदूर रखतौ। हे भगवान, कते आशा लगेने छली कि माय के कर्जा से मुक्ति भेट जेतै, हमरा नीक घर पर भेट जेतै। जो नीक करतौ भगवान। आइ तऽ कोनो हालमे पाइ लऽ कऽ जेबे करबै, नहि तऽ आइ तऽ हम इज्जत उतारि कऽ राखि देबै हम। ऐ, कतऽ छियै झुलनी? ऐ, किया घरमे नुकायल छै? बाहर आउ ने। की कहै छथिन? की विचार अछि पाइ पचबऽ के? ऐ, अहाँके तऽ नाम की झुलनी अछि, लगली अहाँ हमरा झुलबऽ, बुझलियै ने? अहाँ तऽ खुदे नामो भूलि जाइ छियै काका, ताहि अरे दुआरे। तऽ अहाँके 75 टा नाम अछि तऽ हम की कहब अहाँके? हमरा नामसँ नहि मतलब है, हमरा पाइसँ मतलब है। पाइ दिअ हमरा। सुनू ने, पाइ अहाँके हमरा 4 दिन के आओर महल ले है, दिअ तऽ। 4 दिन का, 4 दिन का कथी छै? आँय, कारू बाबा के खजाना? आँय, आ कि जाउ ओहिठाम से नोचि कऽ लाउ, गाछ पर पाइ उगबै छियै? बस एते हल्ला नहि करथिन। हमरा जा गेलियै हन कए गोटा लग, सब कहलकै हन कि जे बस भऽ गेलै, 3 दिन 4 दिन के मोहल्ला दिअ, हम बेच कऽ हम अहाँके देखियौ दऽ हे, दै छियै ई घरारी। नौटंकी सब जे छै ने, बंद कऽ दिअ अहाँ। हँ। केना बाजै छथिन, फल्लाँ समझ से नहि बात आबै केने छै। छियै, चिल्लाँ से बात केने छियै, एना केने छियै, या आबि रहल छै, या सएह भेजैया, या भतार भेजैया। है, है। एना नहि बाजथिन काका। एना नहि बात। आब हम हिनको घरमे सुनि ले, बेटी हे, पुतोहु छनि, हे इज्जत छोड़ू सोचथिन। बेटी पुतोहु के। हमर बेटी पुतोहु सैतल छै हमरा घरमे, बुझलियै? तऽ जा कऽ हिनकर हँ। पैसा धारने छै तें ने एना आब बजै सुनि छथिन। लिअ, हम 10टा समाजके बैसायब, बुझलियै? 10टा समाजके बैसायब, पंचैती करब। काका। हँ। पंचायती बैठाथिन जे, तऽ हम जखन कहबनि नहि देबनि तब ने हिनकर पैसा हम है तऽ देबनि। नहि देबै, नहि देबै। इएह होइ छै जे लै छै ने, सब दिन एतबा कहै छै, दऽ देबनि दऽ देबनि, नहि देबनि, खा लेबनि, पचा लेबनि। आँय? हम दऽ देबनि हिनका, ई हाथ जोड़ कऽ कहै छनि। हँ। काका जाथि। तऽ हम तोरा आइ सप्ताहके टाइम दै छियह, पाइ हमरा दऽ दऽ, आ यदि नहि देलह तऽ बुझि राखऽ सप्ताह फेर नहि, की सिर्फ हेतऽ। 4 दिन के 4 मोहलत दिन देथिन, का हम हिनका टाइम दऽ देबै। 4 दिन का नाटक केने। दाइ के दाइ, ई बुढ़बा तऽ बहुते जे छै टंडा कऽ देलकै। आब कहै छै पर पंचायती बैठेबै, लेकिन आब हम की करबै? एक काम करै छी, जाइ छी एहि गाँवसँ ओहि गाँव। आब जा रहल छी नहरके ओहि कता, आ कोनो व्यवस्था कऽ कऽ नहि गाँववला जमीन लेतै तऽ जाइ छी ओहि गाँववलाके कहै लए, ई घरारी बेच कऽ दैए देबै, नहि तऽ किछु भऽ सकैए हमरा घरमे। जाइ छियै टोला पर, कते दिन से कहै जाइ छै आबै। ए, टोला पर, टोला पर कतऽ खाली घुमबे करबै कि ध्यानो रहत? अरे, टोला पर से कहै जाइ छै, नहि आबै छै, काम से फुर्सत नहि होइ छै, ताहि दुआरे कहलियै हन जे हँ कनि मतलब जा अपना कऽ काम भेंट खाली कऽ करू आ अबै छियै। दोसर के काम पर ध्यान नहीं है। तऽ अहाँके की भऽ गेल छै, दोसर के काम पर ध्यान नहि छै? मतलब कथी भूल गेलै करियै? पैसा जे लेलियै से? अरे, भूल केना जेबै? एगो चीज कहू, रोज रोज खोजबै तऽ पैसा दऽ देब? काल्हिो हमरा घरे गेल रहियै तऽ की कहली जे दऽ देब पैसा एक महीनामे, आ रोज रोज खोजबै, रोज- जहाँ तहाँ खोजबै नहीं तऽ दऽ खोजब ना देबै? लोग से हम आँय? पूछलिए हन, ओनाहिते रोज रोज कहे कि दऽ देब दऽ देब, नहीं दै है। अच्छा, लोक से की हमरा- पूछबै? अहाँके पैसा देली हम, ले अथी लेलिए, देली अहाँ, लेलिए हम, आ रोज रोज लोक से जेबै पूछे ला तऽ लोक अहाँके लोग पैसा कहे दऽ कि देत, एकर हाथ से कहू बड़ ना। सक्कत है, जल्दी नहीं दै है। अच्छा, तऽ लोक के कहैया तऽ जहाँ कहैया तकरा से लऽ लिअ के जाउ। ओकरा से किया जानलियै? लेबै? तऽ फेर देने छी अहाँके तऽ अहाँ से लोकक लेब ना। बात कैला आनलियै बीचमे? हम अहाँ नहि ने देने उल्टे छियै पैसो यौ। लऽ लै छै, आ उल्टे आँय? अथियो उल्टे करै पैसा कथी करै छियै हम? हम नहि करै छियै। अहाँके बात जेहन होइया कहिया ओहन देबै करबै तऽ? छी। कहिया कहली तऽ एक महीना के बाद देब, तऽ एक चमड़ा महीना। खींच लेबै तऽ पैसा देब? जहाँ तहाँ रास्ता पेड़ा टोक दै छी। अहाँके नीक बात तऽ भेल पैसा तऽ लेने कहू छियै, ना। कतौ हम टोकि आँय? सकै छी? एहनो जरूरी छै तब पैसा की? लेले तऽ टोकै छियै? एकर मतलब कि हमरा दिमाग सबके खराब इज्जत करैत नहि रहै पैसा छी। हमरा एक अहाँ महीना देलियै में पूरा हमरा पूरी से, हमरा दऽ आँय? देब पैसा, बुझलियै? एक महीना में पूरा पूरी दऽ देब, खाली हरदम ज्यादा लड़ाई अथी हम झगड़ा अहाँ करै से लए बहस तैयार करै रहै लए नहि सची चाहै छी। बहस कर। अहाँ से के बहस करैया? कुत्ता बिलाइ से लोक मनुख से बहस करै छै, जानवर से नहि बहस करै छै। की भेलो? हाँ माय? दाइ, की हेतै? ओ घंटी काका बहुते बेज्जत कऽ कऽ हमरा गेलखिन हँ। कहलखिन हन कि नहि पैसा देबै तऽ हम पर पंचायती बैठे। नहरके ओहि कतऽ ओहि गाँव गेल रहियै जे कहलियै घर घरारी बेच कऽ आ तकर बाद हम दऽ देबै हुनकर पैसा। कहलियै 4 दिन के घर मोहलत घरारी दियौ, किया लेकिन बेचबही? कोनो उपाय नहि लागि रहल छौ बेटी। हमर केना इज्जत बचतै से नहि जाय। सुन ना मैं, टेंशन नहीं लेने, टेंशन नहीं ले। एना टेंशन ले भैया, पाइके व्यवस्था होबे नहि करै छै तऽ टेंशन लेलासँ कर्जा सधि जतौ, से कही ने। बेटी, केना नहि टेंशन लियौ? आ तोहर बापोके गेला 7 साल भऽ गेलौ, कोनो दोसर उपाय नहि छौ। जाय दे। हम बाबू कोना से तऽ हम कोनो अथी करब? उम्मीदे नहि छै। बाबू से तऽ खाली एतबा तोरा माँके सिन्दूर बचल छौ, सएह बहुत छै। कहली कि टेंशन नहि ले तू, हम देखै छियै, कोनो उपाय करै छियै, मतलब तू देखै छी। हुनका समझाबऽ बुझाबऽके कोशिश करै छियै। गे बेटी गे, हमरा से नहि समझै छी तऽ तोरा से समझतो। अगर कोनो छोटा अटल बात कहि देतो। कोशिश करऽमे की होइ छै मागे? ठीक छै। कोशिश करै ठीक छै बेटी, अगर तोरा बात पर अगर समझ गेलखिन, कुछ दिन के और मोहलत दऽ देलखिन तऽ ठीक छै, जो तू बात करही ग। ठीक छौ, लेकिन तू टेंशन लेकिन जे नहि अगर लिहे। कोनो को शब्द बात बोलतो तऽ तू ओतऽ से जल्दी चलि अइहे बेटी। एना केना पागल छी जे बाजि देतै? हाँ, ठीक छै, तू पागल टेंशन जैसे नहि देखी। लिए। तोरा अलावे के छी हमरा कोना? जो जो, देखी। अबै छी। हे भगवान, केनाहु कऽ जे छै से घंटी काकाके मति होय जे हमरा बेटीके बात पर मानि जाय आओर कर्जाके लेल 2-4 महीनाके लेल छै मोहलत दे। नहि देतै तऽ बेटीसँ बियाह करबै, नहि देतै। चाचा। हँ। राम राम। राम राम, राम राम। की? कुशल छियै? हँ, हम बड़ा किया स्पीड में धान बनाए जा रहल छी की? अरे, कर्जा पैसा देने छियै, तगादा करै छियै। सब तरहके लोक छै ने, कने आंगुर टेढ़ तऽ करैए पड़ै छै ने। अरे, देने छियै ठीक छै, लगे नहि लगबै छै ठीक छै, बेर मौका लोकके निमाहि दै छै ठीक छै, शादी विवाहमे दै छै ओहो ठीक छै, लेकिन किनको अगर गला पर चढ़ि कऽ जे पैसा दे, पैसा दे, ई बात तऽ ठीक नहि छै। देखियौ, पाइ जाबे तगादा कने हाथके टाइट नहि करबै, आँखिके टाइट नहि करबै, ताबे लोक पाइ दै छै थोड़े। अच्छा, दऽ देबै, एहि महीनामे दऽ देबै, ओहि महीनामे। अरे, अहाँ ललमुनियाके बेटीके शादीमे जे देलियै 2 लाख टाका, आ सुनै छियै रोज रोज तगेदा करै छियै। अपन घरोवलाके 7 साल गेला भऽ गेलै, अभी तक जे छै हुनकर से घरवलाके आता पता नहि है, आ हुनका अहाँ बार बार प्रेशर दै छियै, आ कहीं कोनो हादसा कऽ लै घरमे तब तऽ अहूँ फँसि जेबै। तऽ कनि कोनो चीज होइ है जे सिस्टम से होइ है। नहि करियै सएह ने? हँ, ओते तंग नहि करियौ, आ कनि गुस्साके मानि कऽ आत्महत्या कऽ ली, कुछ कऽ ली, कुछ कऽ ली। हमरा लगैए अहूँ कि फँसि जेबै पूरा ने। पूरा गाममे तोरासँ बेसी शुभचिन्तक ओकर कोइ नहि छै। एकटा काज करऽ ने, हम काल्हिसँ, अखनसँ नहि जेबै। आ 2 लाख रुपैआ देने छियै, ब्याज त्याज जोड़ि कऽ वएह 2.75 लाख रुपैआ भेल हेतै या 3 लाख। हँ, तोँ हमरा दऽ दऽ। हँ, हम ओकरा एहिठाम किया जेबै? नहि जेबै हमरा एहिठाम। जँ हम जइयै, हँ, तऽ हम अपन बापके जन्मल नहि। हँ, लेकिन तोँ दऽ दऽ हमरा। अरे, कर्जा लेने छै तऽ ओ देबे करता। देबे करता, देबे करता, बाप रे बाप। बाप रे, तऽ कुदला। तोरा लग तऽ पाइ छौ नहि। आँय, पाइके तऽ आइ खाइ छ, काल्हि झखै छ। तू पाइके महत्व की बुझबहक? आँय, बड़ा मुश्किल से पाइ कमाइ छै। अभी तक पैसा मांगे ले अयबो नहि करिह, एहन विचार रहता तऽ। हम मांगे ले जाइ ए, हम मांगे ले जाइ छियै कर्जा, ओकरा से मांगे छियै। ओ तोरा कहलकै, तोरा आत्मा पिघलि गेला। जमीन बेच रहल छै, दू धूर तीन धूर बेच के अहाँके पैसा दऽ देत। 2-4 दिन समय दियौ ना। कहलकै 2-4 दिन समय दियौ ना। 2-4 दिन समय दियौ ना। ओहि जमीन के के पाइ देतै? आँय, पाइ घरारी। एतबे घरारी छै, घरारी बेच कऽ जे छै पाइ दै छै। तंग नहि करियौ, बुझलियै? तंग नहि करियै। 10 दिन और समय दियौ, एक महीना। 10 दिन का समय, एक महीना दिए। शुभ चिंतक बनै, सब शुभ चिंतक बनैया। के मिल जाइ छै? तोरे से मिले जाइ छै। हमरा सँ? हाँ। हमरा सब मिले ला? की बात, की बात, कह ने। कहलियौ तोरा। बाप रे, कतऽ गेल छला केम्हर? ना, अबै छी तऽ घरे से। हँ, आइ देखै छियै बड़ा बनि ठानि कऽ ककरो एहिठाम गेल छलह की? ना, हम तऽ अहिना सब दिन रहै छी। हँ, की? घरे से अबै छी। तोहर देल कर्जा हमरा मायके तऽ बड भारी पड़लै। बेमारी उखड़ि गेलै, हार्टके बेमारी भऽ गेलै बेचारीके। दिन राति कनैत रहै छी, कर्जा छी। देख, हमहूँ जे छै ने, नहि तगादा करै लए चाहै छियै। हँ, लेकिन कखनो कखनो की करबै? देखक, हमहूँ छी असगर, हमरा तऽ कोइ अछि नहि, अपने झरका कऽ खाइ छी। घरमे कनिआँ तऽ अछि नहि। आँय, एकटा बेटा अछि, सेहो कतऽ रहैए, नहि रहैए, नहि अबैए। आँय, आब तगोदो करू, पाइयो असलू, जाइ छी घरपर, अपने बना कऽ झरका कऽ खाय पड़ैए। कखनो कखनो तामसमे बाजि दै छियै। वएह ने, आ तोरे हाथके पाइ नेने छै, गाँवमे बहुतोके नेने छै। बाबू चलि गेलै तऽ कर्जे लऽ लऽ के खेलकै। नहि तऽ हमर पाइ नहि भेटतै? ई एहन बात नहि छै। ओ चाहबहक तऽ हमरा पाइ दऽ देतऽ तोहरमे। देखो काका, पाइ तऽ नहि छै, लेकिन जे छै वएह ने तोरा दे देतौ कि आब चार धूर घरारी बचल छै, ओहो बेचल आ कोनो कहै छै कि अहाँके दै दिया से लफड़ा। अरे, हम जमीन लऽ कऽ की करब? हम जमीन लऽ कऽ की एकटा करब? हमरा बात जमीन के कहै कमी छियै, अछि। ना, कहऽ वाला कहै छै कि कर्जा जे देने रहै छै, कहै छै जे घर घरारी बेच के दिअ, तऽ ओहिसँ किछु होय वाला छौ? नहि नहि, की कहऽ चाहै छ हमरा बात? तो सब कर्जा सधा देबो हमरा मायके? हैं? सुना ने। है, सब कर्जा सधा देबै। तू कह, की चाहै छ, फैसा कऽ कह। कहऽ ई चाहै छियो कि तोरो कनिया सवेरे सकाल चलि गेलो कि अपने ओकर तऽ झटकबै मन छै। पड़ैया तऽ हमरो बाबू कानऽ लगै छी। हमरो बाबू केने बड़के रहियै तऽ हमरा मायके छोड़ि के चलि गेलै। कहुना कहुना कर्जा ब्याम लऽ के अपना एम्हर ओम्हर से पोसलै पाललै। सब स्थिति बुझते छौ की। अरे, कह, की चाहै छ से हमरा कह। हम आँय, सोचै देख, छी। चिंता नहि कर, तू खोलि कऽ बाजऽ हमरासँ। कहलियै कि जे हम तोरासँ बियाह कऽ लेतियौ आ सब कर्जा महाजन सधा दैतहो आ दू हनाके कोठली मायके बना लैतहो खाली, अगर तोहर मर्जी होय तऽ, नहि तऽ कोनो बात नहि छै। की करत? फेर एक बेर कहक तऽ। मतलब हम तोरासँ बियाह हमरा कऽ से बियाह लेतियौ। करबहक? हँ, हमरा मायके किछु पाइ कौड़ी दऽ दिअ, दूगो कोठली उठा दिअ, ताकि बेटा तऽ छी नहि तऽ के देखतै की। आ तो ठीके कहि रहल छ। हाँ, हम सोच के विचार के आयल छी। इएह कहला हम तोरा घरे जाइ छलियो कि घरे काका के कोनो नहि रहै छै। अरे, तऽ जे ई बात छलै हँ तऽ हमरा पहिने किया नहि कहल ई सब बात? आँय? पहिने केना कहि दितियो? पहिने लगै छलै कि मायके पाइके व्यवस्था भऽ जेतै, सब कर्जा वाला के दऽ देतै, लेकिन पाइके कोनो व्यवस्था। अच्छा, एकटा एकटा कह तऽ, कते पाइ हेतै तोरा मायके? एको रुपैआ नहि, भोरे नहि नहि, कर्जा तर्जा जे नेने हेतै, कते हेतै? बेसी नहि छै। अरे, 4 लाख, 5 लाख, 10 लाख, इएह हेतै ने? 10 लाख नहि छै, 7.5 लाख रुपैआ। 7.5 लाख। बाबू जहिया से गेलै तहिया से कर्जे हम लऽ के हम खाइ छी। सब कर्जा जे छै तोरा मायके हम चुकता कऽ देबऽ। ठीक छै। बुझल? हँ। दूगो कोठली उठा दियौ ताकि हम कोठलियो, लेकिन तू हमरा से बियाह कऽ लेबहक ने? अखन करऽ लए तैयार। अखन? हाँ। बना देलियै, दू कोठली नहि, दू कोठली नीचा आ दू कोठली ऊपर बना देब। हमर शपथ खाता। आ तोहर शपथ खा कऽ खाना माथ पर आ हाथ। तोहर शपथ खा कऽ कहै छियह। कर्जा सधा देबो। एकदम सब कर्जा सधा देबो। मायके रहला घर बना देबो। क्रिया खाओ ना जल्दी से। हाँ, तोरा माय के हाँ। दू कोठली के घरो बना देबह आ किछु पाइ रख आ दिअ। किछु पाइ राखि देबह। हाँ, सिन्दूर हम लऽ आँय? के आयल छी। एकर मतलब छै सब व्यवस्था कहिए के आयल छल। सोच के एलियै तऽ विचार मे कोनो विमर्श होइ छलै। ई बात छला तऽ पहिने ने हमरा कहि दैता। आँय, जे लिखल होइ छै से। कते दिन तऽ दुनू पति पत्नी बनि कऽ जे छै से कते दिन जे छै गुजारने रहितहुँ। सब कर्जा सधा देबह तोरा। ई भेला 1 लाख, हाँ, ई भेला 2 लाख, ई भेला 3 लाख, ई भेला 4 लाख, ई भेला 5 लाख। लेकिन सधाबऽ के छौ हाँ। 7.5 लाख। हाँ, 5 लाख सधा देलियै। हाँ। आ बाकी जे छै ने दुनू आदमी विचार कऽ लेबै। हाँ। आ हम जमाए भेलियै आ तू बेटी भऽ। हाँ। देखल जेतै। चल, आब एम्हर नहि जा, बुझलहक? आब सीधे घर चल। अच्छा, तोहर माय पुछतौ तऽ कही। माय के माथ के बोझ हल्का कऽ देलियै तऽ आब जे कहतै से सुनि ओ लेबै। ओ काज तोहर रहल, तू मना लिहक। चल।